नमस्कार, समदिया डॉट कॉम देख रहल छी अपने। मिथिलाक कोरोना अपडेट के संग हम छी अक्षय। एखन के सबसँ बड़का खबर मधुबनी से आबि रहल अछि जे मधुबनी में फेर सँ 5 गोट कोरोना संक्रमित भेटल अछि और एहि के संग जतऽ मधुबनी में कोरोना संक्रमित के कुल संख्या 23 भऽ गेल अछि तऽ ओतहि बिहार में एखन धरि कोरोना 523 आदमी के अपन चपेट में लऽ लेलक अछि। तऽ जनतब कराबी जे एखनुक सबसँ बड़का खबर मधुबनी जिलासँ सोझा आबि रहल अछि, जाहिठाम फेर 5 गोट कोरोना संक्रमित भेटबाक पुष्टि भेल अछि। एकर सूचना बिहार स्वास्थ्य विभागक प्रधान सचिव संजय कुमार ट्विटर पर शेयर करैत देलनि अछि। संजय कुमार अपन ट्वीट मे लिखने छथि जे ई पांचो मरीज मधुबनीक झंझारपुर सँ सोझा आयल अछि, जाहिमे 3 गोट महिला 40, 12 आ 16 बरखक, तहिना 2 गोट पुरुष 8 और 4 बरखक छथि। तऽ एखन के सबसँ बड़का खबर जे मधुबनी सँ 5 गोट कोरोना संक्रमित फेर भेटलै और एहि के संग बिहार में कोरोना संक्रमित के संख्या 523 पहुंच गेल अछि। तऽ मधुबनी में कोरोना संक्रमित के कुल संख्या 23 भऽ गेल अछि। देखैत रहू समदिया डॉट कॉम।